पैसो कौड़ी नहीं। ओ भाई ओ ओ भाई हमरा बता कथी भेल हौ हो भेल तऽ नहीं कुछ लेकिन तोरा से काम हबे आय हो तोरा बहू के जान बुझाइ छियै हम आ नहीं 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 जान नहीं छा खाली दूटा शब्द पूछे कैला तोरा कोन काम कर दे तू कतऽ के छा नहीं छा हमरा कोनो बात पता नहीं तू कहे काम कर दा नहीं नहीं तोरे गांव के बारे में पूछे के कनी हमरा बा ना हमरा गांव के बारे में पूछा के बताब कहलियो है गांव में लड़का है लड़का सब है ब्याह शादी करे लागी लड़का के बात करे छा हाँ। वो हमरा गांव में हाँ दुरु मर्द कतऽ जा छा बुआला हम कुमारे छियै अहे ये हमरा बता हमरा बता कुमार छ ब्याह शादी करबह तोरा कथी देखाय ह भगवान हनुमान जी देखाय ह? हम बिना कुमारे छियै मतलब हनुमान जी नहीं देखाय है उहे कते आदमी नहीं रहल पहिरने तऽ ब्याह शादी रहै छै कहीं ने ना ना हमर बियाह होते तही दिन हम पेनबै आहा, देखे में तऽ बड़ नीक छ बड़ ए सुन्दर। बहुते पढ़लो छियै हम आ, पढ़लो लिखलो तऽ छ खाली हमर भैया मात्र कारी ही ए तऽ हमरा घर ने तऽ भैया कहने तू नीक छ ने अगर ब्याह शादी करे वाला छ तऽ हम कुटुमैती के बात चलै छौ हे तू अपन फोन नंबर दऽ देबा हाँ फोन नंबर लिखला ने कहता 98 अच्छा आ ई ई ई पा- ई पाँच जो है ना से तीन बेर दाबा हाँ आ ई दू बेर ई ऊपर का दाबा हो हाँ आ ई एक बेर दाबा इहे नंबर है हे अब कथी कहियो तोरा भैया हाँ। लेकिन फोन कर हम फोन लगा दी छियो हमर नंबर जता हमरा फोन करिया हम सेव कर लै छियै हाँ। आ दुनू गोटे टचे में रहब लेकिन बिसरिया नहीं हो आ नहि बिसरबै आ हम बहुत जल्दी कुटमैती के लऽ कऽ हम तो अब छोड़ा तोरा कथी सब कहियो लेकिन ये हमरा फोन करिया हाँ तऽ से है अब बात विचार ले तोरा में फोन दऽ देलियै हम हवा घर घर आय छै घंटी घर घर आय छै भैया तोहर घर कतऽ हँ ए, अपने इहे गांव है ना ई पड़ोसिया वाला गाँव में हाँ हाँ अब तो लगे में हमर बियाह होते ये, लेकिन नहीं बिसरिया अरे भाई हम एक महीना से बौआ रहल छी लड़का के लागी आ केना तोरा में फोन बिसर कर जेबै? तोरा हम फोन हम फोन के अले अले हमरे नंबर होता हाँ तऽ हम सेव कऽ लै छियै आ जाइ छा अखने हाँ अखन जाइ छै आब लड़की वाला घरे जेबै कहबै कि लड़का भेट गेलै बात विचार आब आगाँ बढ़ा देबै ने तऽ एना कतऽ जाइ छा तो एना के सही लाग तऽ आब कनि व्यापारी आदमी छी ने तऽ कनि गाँव गाँव घुमिते घुमिते जेबै एते लेकिन भैया हे गोर लागे कहै छै ध्यान देबे करियो एकदम ध्यान देबै लाला होतै तोरा बनि गेलै कते सुन्दर लड़का भेट गेलै ई लड़का तऽ बड़ चनसगर बुझायल आ देखूमे फुर्ती। एकरा तऽ हम अपना हिसाबसँ बियाह शादी करबै ई लड़काके। आब जाइ छियै एहि गाँवमे आ एगो दूगो लड़काके आओर भजारबै। ओना ई लड़का हमरा बड़ चनसगर बुझायल। ठीक है अभी जाय दे। तऽ ठीक है लड़कीके पठा देल जाउ। आ कहलियै लड़की अपनेके पसन्द भेल? जी पसन्द भेल। तऽ किछु एहिमे बात है। जी कहल जाउ ने कोन बात छै? देखू भाई हमर है ने से इंजीनियर है। ओ तऽ हमरा बुझल यऽ कि अपनेके भाई इंजीनियर छै तऽ अगाड़ी की केना छै से कहल जाउ ने अपने खोलि कऽ। आ कहलियै जे बात है ने से हम खोलि कऽ बता दै छी अहाँके। हँ जी वएह ठीक रहतै बतायल जाउ अपने। देखू हम दहेज नहि मांगै छियै। देखू 10 लाख रुपया देबै बुझलियै आ हम भाईके से मोटरसाइकिल दिअ पड़त। ए बेसी नहि मांगै छी आ कहलियै से दू बेर सोना दऽ देबै है ने आधा किलो चानी दऽ देबै। दहेज हम नहि मांगै छी बुझलियै आ जे जुड़ती उड़ती से दऽ देबै है ने। जेना भेलै कुर्सी पलङ्गरी दराज आ 32 इंचके टी वी ई सब दऽ देबै। ए आओर कुछ छै मांगमे अपनेके? नहि नहि भऽ गेलै एतबे चीज चाही। ए एतबे चीज तऽ ठीक छै ओ दैके लेल हम तैयार छी बुझल गेलै। ओना एक तो लड़का इंजीनियर छै आ धन सम्पत्तिके तऽ अपनेके कोनो चीजके कमी नहि तऽ हमर पोती ओहि घरमे रानी जखन रहै वएह हमर इच्छा है। भले हमरा 10 कट्ठा उखाड़ियो पड़तै चौरीके ने तऽ उखाड़ि देबै। गे माय गे माय सब सम्पत्ति बेच कऽ आ पोतीके रानी बनौतै बुढ़बा हम होही नहि देबै। तऽ बात विचार तऽ भए गेलै तऽ हम चलि सकिन तऽ बुझलियै अहाँ सब कहिया अबै तऽ कहि दम फोन कहि दम हमरा। हेतै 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 जायल जाउ जायल जाउ। जी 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 एकदम अपनेके जानकारी भऽ जेतै ओहि लए टेंशन नहि कयल जाउ। बाबू कनिया कनि एम्हर आबथ। ठीक लगल ने घर परिवार? उहे बात विचार करके कनि एम्हर आबथ न। और बस ना। कथी ला तू अतै कॉल पर बजा के ले लगा? कथी लागी सारा संपत्ति बेच क आ ओइ टुगरिया के बियाह करतै आ हम सब भीख मांगब। हे कनिया कैला तू एहन अशब्द बात बजै छ? जीवन भरि तऽ ओकरा दुख देबे कलह आइ ओकरा विवाह नीक घर परिवार में करे ला सोचनिया भऽ रहल है तऽ कैला तू पात में पतंगर बनै छ? तो सुनो तो पहले हमर बात हम नहीं होई देबे बियाह तियाह सब बुझ राखो। कहाँ दिन सारा संपत्ति बेच का आ ओकरे हम बियाह कर जाऊ नहीं काल बने जे हमरा कनिया ओ छनरपुर वाली सब दिना दौड़ा ओ छनर दैते रहि गेला। आइयो ओकरा नीक घर में विवाह शादी भऽ रहल है तऽ कैला तू एना टंठा करै छह? काल्हि के दिन में नीक घर में विवाह शादी भेलै तऽ तोरो नाम चलतऽ ने, अपना दुआरि पर घुरि कऽ कहियो एतऽ नहि। ओहि सौतीन बेटी के तऽ कहियो याभो नहि देबै आ नहि नहि आ वही टुगरी के लागी हम अपन सारा संपत्ति बेचलू आ रोड पर चलि आउ आँय। आ ओ संपत्ति के जे बात करै छै कनिया, तऽ आइ ओकर बाप जीवांत रहितियै तऽ ओकर संपत्ति छलै कि नहि आधा ओहिमे सँ? आ ओते ओते जे खैलकै ओकर बेटी से कतऽ हम नहि जोड़बै। हे कनिया, शुभो काम में अते बड़का भारी नखरा लगेबह से तोरा पर हमरा विश्वास नहीं रहे। देखो बाबू, हम बेसी आब काई काई भाई भाई नहीं बजबे, जे कहे के छले हम कहि देलिए। हे कनिया, हे तोरा हम प्यार पकड़ के कहै छिया, शुभ शुभ के अखन ओकर बियाह हुआ दा बुझला, आ बाल बाकी जे संपत्ति रहते तै पर तू ही राज करिया। हम कमंडल लगा के तो कुटी में जाकर आ सीताराम सीताराम जपब। तो अखने चल ना जाओ, आ बेसी जे वही टुगरी के बात कलके ना तो हिनको हम चिप्पी बंद कर देब से याद रख लो। हट तो गाड़ी में से। कते बड़का चंडाली छै, कते बड़का चंडाली। तदाप नहीं कोनो बात, हम तो अपन पोती के कहियो भी जे भी करे पड़े लेकिन हमरा नीके घर में विवाह करे में आकल के परिस्थिति में वो बिना ढौआ के बिना दहेज के विवाह शादी वो नीक घर में कदापि नहीं भ सकैया। भगवान अब कते दिन हम दुख सहते, तू तो कुछ हमरा माथा दे। कनिया घरे छा? कनिया लवली कनिया, ए फटक तऽ खुजले हा, सुति उति रहल छा की? कनिया नहीं सुनै छा? ए हाँ भैया, सुति रहल छल हा? कनी काम करै छली, कहत ना। कहलियो हा बैठा ना। कोनो काम है हिनका? हाँ कनिया कामे है, की कहियो बड़ परेशान छियो। कथी भेलैया से? केकरो कुछो भऽ गेलैया? नहीं कैला केकरो कुछ होतै। अलियो है एगो बात कहे लागी, नजर में कोनो लड़की उड़की न हो कनिया हमरे भाई के लागी? गे my, रूपचंदवा के बियाह करते से ओकरा अभी कहाँ एज भेलै बियाह करे के, न कमाई है न खटाई है, कतऽ से बहू के रखते भैया? कनिया तू बुझै छह कि ओकरा एज नहि भेलै, हम बुझै छी एज नहि भेलै। हाँ। लेकिन उ से नहीं बुझै छै। हमरा रहे ओहि चौक पर 10 कोई में बेइज्जती बेइज्जती कऽ देने। कैला? पंचायती बियाह लागी। गे my, गे my, Roopchand में लेकिन बड़ जाने है और नाटक बैठाबऽ के। बड़ जाने छै की कहियो, कहै छै कि सार अपन बियाह भऽ गेल तऽ जय कमला, हमर बियाह करबा की संपत्ति फटबा। कहा तऽ ओहि छोरा के बुद्धि देखो तऽ। तो ई तऽ कमाई है, एकरा सब कुछ बुद्धि है तब ना बियाह केलकै, आ उ कथी बुझै अखनी से बियाह करतै। तही दुआरे कहलियो ह कनिया, कोनो नजर में नहिरा तहिरा में हो कोनो नीक लड़की तऽ कह दितियै अपन, कते जाहो मती कर। भैया ओहन तऽ बियाह शादी करऽ वाला हमरा दै दी आदमी अखनी कोई नहीं है, कहूँ होतै तऽ हम हिनका खबर करबै। कनिया बढ़िए होती से जरूरी न है कि अनरियो कोतरी लेंगरियो जे होती ना तो सार के भजा देबे, हमरा परेशान कर देने, हमरा से सीना में सीना लड़ाई है। उ छोरा कह जे हमरा बियाह कर दा कर दा, नहीं तो काम धंधा नहीं करबो। बियाह कर दे छी अपने परिवार के कनिया के ओकरा पर प्रेशर पड़ती तो अपने कमाई ला भगते, हमरा बुते कमाई वाला न है कनिया की। वही दुआरे कहलियो है नजर में जब होते कोनो लड़की तो कहिया हमरा होते हम हिनका खबर करबे, लेकिन रूपचंदा के कनिका समझाओ तो अखनी उ बियाह करबो कुछो नहीं कर सकत। अरे बा कहै छी कि हमरा एज के छोरा सबके 3-4 गो धिया पुता भऽ गेलै, हम निठल्ले छी, ओकरा हम कथी समझैयै? लेकिन उहो बड़ अथी नाटक वाला है रूपचंद, हमरा भेटते तो हम समझेबी भैया। ई नाटक वाला है कि सारू की कहियो हे, अब तू चाही त बन आदमी साथ नशा करते करते सार है बेहोश भ गेल। से तो है उ बड़ नशा लेकिन करे है, हमहू सब देखैत रहै छी। बड़ नशा कि हमरा न चीनी छै जे हम ओकरा जोड़ चित के खिबी छी पीबी छियै सब चीज करै छी, से हमरा न गुदानै छी तऽ उ दोसर तेसर के गुदानतै। भैया ओकर बियाह करवा दौ, एकर टेंशन तऽ खत्म रहतै कि ना, अपना बहू जोरे जे करे करे से करतै। तऽ बियाह करवा देबै तऽ लड़कीए जोरे न करबेबै कनिया। हाँ तऽ हम थाह लगबै छी कतौ है कि केना। लगाबा न, जेहने होती सार के तेहने जोरे हम कह देबै, जानती उ ढोल बजाबैत रहतै, सार के अपन पेट तऽ भरबे न करतै, बहू के कतऽ से पेट भरतै। ला हम जाइ छियो, नजर में रहतो तऽ कहिया की ठीक काम रह। ठीक है जाउ। ई रूप रूपचनमा लेकिन वर सबके पेड़ के धऽ देने है, बियाह करे के एज नहीं आ बियाह करते, जेना बहु चलेते तऽ सुधैरे जैतै तेहने।